बीचे से ओढ़ा देबो। आ बीचे से ओढ़ा देबो गई। आ छोड़ दो। ए कथी चाहता लगा दो आगे धर। हाँ, नहीं। अरे बाप रे अरे बाप रे बाप क्या बात पैसा खाइ छै खाइ छै अरे बाप रे हल्ला नहि कर चुप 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 फेर हल्ला नहि कर हल्ला नहि कर गद्दा भर गई गई घड़ियाली आंसू तऽ हमरो हम ओहिना करऽ लगू नोर खसबे नहि करै छौ हैं? गई, नोर खसा नोर खसा नोर खसा नोर खसा ला तोरा बुते तोरा बुते नहि तोरा हट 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 बुझै छी गोर लगै छै गई एहि गाममे जे छै ने हमरा उमर के सबसँ पैघ कसाई हम छी हाँ हाँ चिन्ह छी कि नहि चिन्है छी गई कहै छै की बिगाड़ तू नहि बिगाड़ने छै तू नहि बिगाड़लही हम कहै छौ जे तू है ई थोड़े बिगाड़ने छै ए ई तऽ पूरा गाम बिगाड़ देने छी तू तोहर किछो नहि माय बिगाड़ने छी तू तोहर बाप तोहर भाय हाँ। तोहर पूरा खानदान बिगाड़ने छौ हमर माय बाप के गलती है, हमरा पर की तू फेर फेर बाजि तो जनमल ओकरे छी ने गए जनमल के हैं? अरे बाप रे तब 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 झगड़ा खाली खर की? भरि ने सोहैया हमरा हाँ। खर भरि ने सोहैया छोड़ ना, छोड़ ना, हाँ। खर भरि ने कहलियौ कि जेना कहै छौ रहै लए तेना रह आ जे हमर मांग छै ने दुनू आदमीके एते सोन सनक बेटा फोन कए कऽ कही ने सारा से सामान हेतै हमर कही। फोन कए कऽ कही ने कही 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 बाकी छै सबटा कहै छी तऽ कहै छी बाबू बेरा कहिया कहबी कहिया की कहै छौ की कहै कहिया कहबी बीमार छी बीमार छौ तोरा अपने के बीमारी पकड़ने बाप बीमार छै नहि देता पाइ। बीमारी खत्म कर बेटा के दोसर बियाह करो खत्म कर चल दोसर के आदमी दोसर बियाह बात कऽ लेने छियै हाँ। लगै छी करै छी फोन करै छी करबी फोन फोन करबी करबिही करबी फोन कखनी करबी जल्दी कर नहीं तो हे आई पकड़ के हे हे आ नहि तऽ ई फोन लागै छौ ने बुर्रा देबै छौ ना से तोड़ि दो। जल्दी फोन कर कर फोन कर फोन कर ना जो जल्दी भीतर जो फोन कर जो भीतर जो फोन कर जो भीतर जो, फोन कर। जाके फोन कर एक बार की की बाकी छै दही हमरा न तऽ जी जी जो फोन कर ना जल्दी जिंदा नहीं रह देबू अरे हाँ, आब जे छै ने देखी आइ जे मारि मारलियौ हँ एहिमे सब किछु दऽ देतौ एकदम सब बुझली आइए जे कहते ना हाँ छुनकले सामान देते आ ओ पचकठवा जे बात केने छियै रोड का रोड कातमे हाँ। ओ एकदम हमरा जीप पर छौ हँ ओ लऽ लेबै ने आइ लऽ लेबै आ 5-10 सालके बाद ओकरा बेचबै तऽ चौगुना पचगुना दाम देतै हँ दुगुना गजरा के दोबरा हँ ताहि लऽ कऽ चिन्ता नहि करऽके छौ आइ जहाँ हमरा फोन कर। पठेलकै तऽ हम तुरंत बेना दए देबै हम अबै छी गर्मी तऽ वएह टेंशन यऽ हरदम आ किछु बाजौ ने ढाइले थापले मारी बाजतै कि थुथना तोड़ि देबै झाड़ि देबै थुथना जल्दी फोन कर करी को आखिर तक झेले से कक छोड़ दे है सुन लो सुन है हमर सुन ना की भेल मतलब ले लिए अभी सर गेलिए ना कहै छै लाई कला में कोई नहीं जाने आ दई कला में पूरा गांव के लोग जाने वह ना डेली तऽ नहि जायब जतऽ रुआब से बजै छी रुआब खर्चे से लेने किया लेने नहि छियै बाजब? अहाँके शरम विचार नहि होइया कोनो कथी की? शरम विचार? अपना घर में सब कुछ करै छी 56 प्रकार तर के खाइ छी तऽ खाइ आ हमरा ने। नुनो रोटी पर आफत दै छै हैं? अरे अहाँके खाय पैसा बला लेने छी तऽ पैसा दिअ। देब एहिमे ओते बजै की तऽ काम कहिया देब मरि जाब तब देब हमर बेटा बीमार यऽ आ सुनू ज्यादा बजब तऽ आओर लेट कऽ देब तऽ लेट कऽ देब एक तऽ हम महीना मुखिया के- सरपंच के जाइ छी कहै लए जे अरे रस्सी मे मुखिया देब। सरपंच की एक हैं? महीना के अंदर में दऽ देब आओर कुछो एक महीना के अंदर में दऽ देब, एक महीना के अंदर में हमरा काल पैसा चाही काल्हि हम कहाँ ककरो चोरी घर हमर करियै बेटा हॉस्पिटल में अछि बुझलियै मरि जात तऽ हमरा काम देब अहाँ लग धूप धूप देब हम ककरो से कर्जा बियाम ताबे देखियौ कर्जा हमरा बियाम लग नहि अच्छा छै। तऽ उठा के दिअ हमरा कर्जा बियाम रहत तऽ हम जादे कऽ के देब ओ ज्यादा के कहू बुझलियै? देबे नहि करै छी लेल कर्जा दै है लऽ कऽ ज्यादा कऽ कऽ दै है सारा ज्यादा बाजू नहि। यो लाज विचार नहि नहि बाजू होइया ज्यादा, बुझलियै कि नहि? पतिता आदमी कहाँ के रहितन टाइम देबै बाड़ीके तरकारी आर रोपि देबै हे सुनथिन ने की कहै छै हँ, गोर लागै छियनि काकी हम निके रह निके रह बहुते दिनके बाद भेटेलखिन बढ़िआँ छथिन ने हम बढ़िए रहै छियै कहिया हम अदला रहै छियै हँ नहि नहि से तऽ आइ काल्हिमे चर्चामे छथिन गाँवमे। हँ जे बाप रे, दशमी काकी बहुत बढ़िआँ छथिन, बड्ड हँसी खुशीमे रहै छथिन, कियाकि पुतहुके जेठी चोरीके मारि मारै छै दुनू प्राणी। मार मारि बड मानै गे। छै हम पुतोहके। डिब्बा डिब्बा नारियर तेल आनि कऽ दै छियै, बड़का ककही आनि कऽ दै छियै, सिन्दूरक डिब्बा आनि कऽ दै छियै। देखथिन काकी। सिन्दूरक हमरा बबर के दुनियामे नहि, पुतोहके नहि, नहि, मानतै। हे, एगो बात कहियन, कहै छै कि जे गाँव घरमे जे केकरा घरमे कते नमक पड़ै छै आ हरदी पड़ै छै, सेहो पड़ोसीके पता रहै छै आइ काल्हि। आ ई जे पुतोहके जे तोरा घरमे पड़ै छौ, हम कहाँ बुझै छी? ई कते केना निमक बुझथिन? पड़लो, कते हरदी ई पड़लो, हम केना कहाँ बुझथिन? बुझै ई छी? तऽ रहै छथिन पुतोहके डेंगौना डेंगबै पर दुनू परानी, तऽ ई केना हमरा घरके हरदी आ नून देखथिन? आँय, सौंसे गाँव गुलगुल होइ छनि। कथी लए बूढ़ सूढ़ भेलखिन, एगो बेटा पुतोहु छनि, बेटा गाँवमे रहबो नहि करै छनि, आ पुतोहुके जे ओना कऽ कऽ दशा करथिन, आ बुढ़ारीमे तऽ फेर उएह पुतोहु देखतनि। आँय, अपन मुँह ठोर बनैथिन आ झूठे कथी लए मारपीट करथिन? सौंसे गाँव हिनकरे चित्ता, बड़ी हिनकरे शौक से बाजै छी ने, बड़ी शौक से बाजल हम ने। शौक से बजबनि? सौंसे गाँव सुनै छियनि। तोरा अंगनामे किछो होइ छौ कि नहि होइ छौ? नहि होइ आब छौ गे दाइ, तऽ हमरा अंगनामे कहाँ किया नहि हेतै? सबके घरमे होइ छै, तऽ कनि लैत लगा कऽ होइ छै। ई जे करै ससुर कोन छथिन कोन गजन करै छौ सस, हम बुझै छियै कि नहि बुझै छै? हम बकनारि छै। देखथिन, बकनारि छै हमर ने। सास ससुर मारबो करै छै तऽ हमरा दोसर हिसाब के मारै छै, हिनकारा जकाँ नहि गाय भैंस जकाँ डेंग डेंगबै। कथी लए मेघ लए लेने रही आ चौक पर भागल चलि जाइत रही? आ, ससुर गाम के लोग घूर एलको तऽ घूर ली, हमरा लए बात चिकना आबै छी? ए, चुप थी। ए, चुप। अपना पुतोह की के की मार रहै छौ नहि घर मे? जानथिन। हमरा अपन दूसरे कहलकै कि हाँ। अपन घर भले ना पाक कऽ दै छी गाय। एक बेर पूछै छियै, औचके टाइम देने छलै ने। ए, कतऽ छियै? की भेल, बात केलियै बापसँ? फोन केने छलियै। हँ। माय कहलखिन कि महींस बेच के दिअ वाला छलको बाबू, महींस मरि गेल। महींस मरि गेल? बाप जिन्दे छौ? बाप जिन्दे छ? हैं, तऽ बाप किया ने मरि गेल? बुझतियै जे पाइ हमर बुड़ि गेल। हैं, उहे महींस बेच के दिअ वाला छलै। अच्छा, महींस बेच कऽ दिअ वाला छलै, महींस मरि गेल। गै, महींस मरि गेलै, महींस मरि गेलै, महींस मरि गेलै। ए, नाटक तऽ सब बुझै छियौ, सब सबटा नाटक बुझै छियौ, सबटा नाटक बुझै छियौ तोरा, सबटा नाटक बुझै छियौ तोरा। तऽ तोरा जे छै पैर तोड़ि देबौ, पैर, पैर। गोर लगै छियै गै? गोर तू कथी रखबै गै? तोरा हमरा कतौ के नहि छोड़ले। हैं, जमीन के बात कऽ लेने छलहुँ, बेजती होइ छी। हैं, ताहि दिस तोरा ध्यान नहि छौ? बाप बीमार छै, बाप ठीक हेतै? महींसे मरि गेलै हँ। बाप रे बाप, महींस बीमार छलौ हँ, आ तू जे मरि जेबही तब तऽ देतौ ने, तऽ मरिए जो ने, मरिए जो। नहि, हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा। एखनो कहै छियौ हे, हमरा मारैतो समय नहि लगतौ, जँ जिंदा रहऽ चाहै छै। हमरा मारला से की भेटै वाला छै? की भेटै? बेटाके दोसर बियाह करबै। तोरा बापसँ जे जे बात केने छलियौ हँ, से पाइ तऽ नहि देलकौ, आ ओहिसँ दू गुना तीन गुनामे हम बेटाके दोसर ठाम बियाह कऽ लेबै, बुझली ने? आइ भरके समय दै छियौ, चाहे तोहर बाप महींस बेचो, घर बेचो, घरारी बेचो, अपना आपके बेच दो, मायके बेच दो, बापके बेच दो, खानदानके बेच दो, हमरा पाइ चाही। हाँ, हमरा पाइ चाही, आ नहि तऽ फेर बुझि राख। हँ, हमरा जखन ब्रह्म पिचास अबै छै ने, तऽ हम ककरो नहि सुनै छी। हमरा केवल रुपैआ चाही, रुपैआ। हँ, हम जन्मे नहि छलियै बेटाके रुपैएके लेल। हँ, जल्दीसँ पाइ पाइ माँगि कऽ रखने रह। अरे तऽ देलियौ, देलियौ ने, एक देलियौ ने, सब साफे कऽ देबो। बाप रे बाप, ठगने जाइए की हमरा माय बाप के बुझल जे एहन दरिंदा के घर में हमरा बियाह कऽ देलक, ऐसे नीक तऽ बैठ करके घर देने रही। समाज में रहने एकदम यौ सुनू। हाँ श्याम जी, की हाल है? ए, बड़ा नीक हाल चाल तऽ बड़ा बढ़िया यऽ। हाँ। आ हाल की पूछै छी, ई गाँव के हाल तऽ आब कुहाल भए गेल यऽ। की भेल? यौ, एहिठाम नहि देखै छियै घंटी बुढ़वा एहिठाम? हाँ हाँ। पुतोह के रोज मारै छै, रोज मारै छै, सुबह शाम। अयो, गाँव के लोको सब बाजै छलै यौ, डेली ओकरा नाम झंझट होइ छै। डेली के बाय डेली झंझट होइ छै, सब दिन पुतोह के दहेज खातिर मारै छै। कहू, अनकर टका लै मे कते बहादुर छै। आब बताउ कि दोसर के दिला से धन भऽ जाइ छै? वएह तऽ अभी समाजमे कोइ काल्हि बेटी विवाह नहि करतै। तऽ गाँव खराब भऽ रहल छै, अहाँके समाज खराब भऽ रहल छै। कोइ करतै डर से गाँवमे वएह शादी विवाह? बड़ा समस्या छै। आब मानि लिअ हम असगर कहै छियै, हमर माँओ गेलै कहै लए तऽ उल्टे ओ सब झगड़ा करै लए दौड़ै छै। तऽ मोन तऽ चढ़ल रहल छै तब हुनका एखन पूरा निकालके। चढ़ि गेल छै पूरा। लागै छै कतेक गर्मी चढ़ल छै, नहि चढ़ल छै। आब अनकर टका लै खातिर भोर साँझ दोसरके बेटीके पीटै छै। कहू तऽ ई नीक बात छियै? बहुत गलत बात कऽ रहल है। ओहिके लेल शासन देल जेतै ओकरा पर। शासन ने पूरा समाजके हमर अंदाज। अहूँ सब कहू, हमहूँ जा कहै छियै गोलिया के ओकरा दरवाजा पर चलू। आ ठीक छै, जाउ, मिलै छै तऽ हम हमर कहै लए छियै। गेलै, उल्टे बड़का झगड़ा केलकै ई सब आइ। कखन जेबै अङ्गना साँझ बाती दै के बेर? बाप रे बाप, जरा हमरे घर के सुनत। हाँ, कथी सुनत? एना किया बजै छथिन? हाँ, जेना की बुझाइ कहऽ छै ना? जे कतौ डरता अरे नहि। हमरा अखन मूड गरमा आब आब बाजा ने की कहै छ? मूड गरमायल छन तऽ एना जे करै छथिन से नीक काम करै छथिन? पुतोह के जे गाय गद जकाँ दुनू इहो आ काकियो दुनू गोटा जे मारै छथिन, ई जाइ छथिन लोक के पंचायती करै लए। पुरुख बनै छथिन, मुखिया पंच सरपंच बनै छथिन आ पुतोह के घर में चूरै छथिन अपना घर में, से नीक करै छथिन? अच्छा। से अच्छा कहू। अच्छा, अरे तू तू हमरा घर के गार्जियन छ? तऽ गार्जियन मे की पुरुख भेलै? बने कहलियै है तऽ तऽ गार्जियन एकटा भऽ काज गेलै। कर ना। कथी काज? हम दै छियै धोती कुर्ता, तू पहिर ला, तू साड़ी दऽ दह, हम मौगी भऽ जायब, तू धोती- पुरुख भऽ जइह। धोती घरवाली के पहना दियौ ग। घरवाली के पहना दियौ ग। हाँ, घरवाली के पहना दियौ ग, जे सौंसे पंचायती केने फिरत आ हम नहि ओ पंचायती करै छी, हम देखलियै तऽ नहीं कहलियै। नहीं, तू तऽ सब नहीं नहीं, तू तऽ सबके घर के जाके पंचायती करिहे। सबक घर तकरा के पंचायती घर में करिहे, तकर सरकार पुतोह के क्या मारै छै, भागला कि नहीं भागला? किया करै छै? हैं? किया मारै छै? बेटी पुतोह में कोनो के? अंतर छै? अहाँ मारै छी, गाँव घर के हे, संस्कार किया तोरा नहि जकाँ करै छियै? कुकर्म करै हैं? छियै। हम तऽ कथी कुकर्म आँय? करै छी? की तोरा कुकर्म जकाँ करै छियै? कुकर्म करै छियै। एहिसँ बेसी कोन कुकर्म करै छै से कहू ने? आर नहि, कोनो कुकर्म नहि छै। हमर पुतोह छै, हम दुलार करियै आ मारियै। दुलार करियै आ मारियै। ताहले के जे बाकर ए आ तोरा छोड़ देता? के कथी के? तोरा छोड़ देता? की हैं? एनाहिते? बाप रे बाप, बाप रे, ई कहै छै ने दू के धुआं छै। कहल के जे, ए हमरा घर में बेसी अथी करवाला ए हम छोड़ देबा। ए, तू हमरा हमरा मौगी छता जरा पटै का सिरा तू चप्पल खोलि कऽ मारै छै। हमरा घर में किछु होइ छै हिनका? शाम चढ़ल छै। शान चढ़ल छै। कहाँ से कहाँ गेलै ई सब दहेज के लोभी सब खाली अथी गए गए गए। हाँ, की रे? तोरे खोजै छलियो। हाँ, तऽ की कहै छी, हमरा खोजै छली तोरे? कहलियो कि दोसर के रुपया लऽ के धन लऽ के धन वाली भऽ जेबही? जे पुतहु के चार चोरी के मारि मारै छी दहेज के लेल। हाँ, कही ना, कही ना, और कभी और कथी और कहब? कुछो कहबी? आब कथी कहब? रे किया करै छियै ना? तोहर बाप एकटा स्टील के थारी आ लोटा नहि जे देलकौ ने तिलक पर तऽ बाप भागल आबैत रहो रे। आ तोहर मामा हमरा की कहै छी दहेज लेकिन खातिर? ओकरा रखने छियै कि नहि? अपना कनिया के रखने छियै कि नहि? तोरा नहि तऽ नहि छै कि दिन राति पीटैत रहै रखने छियै? छी अधन गजन कए कऽ, अधन दशा से। गजन कऽ के कऽ। हमरा बुढ़िया, ई सिखबै बात ठीक नहि करै छी, बुझली? दहेज के लेल जे पुतहु के दिन राति मारैत रहै छी। रे, तोहर बाप नहि लेलकौ दहेज? तऽ ई लेलकै दहेजे के केली। लेलकै तऽ इज्जत से रखने छियै ने। तऽ तोहर तऽ बाप मुठिया लेलकौ आ हमरा तऽ नहि देलकै। तऽ तऽ नहि हमरा देलकै तऽ- घरमे ई हमरा घर के बात छै, तोरा तऽ नहि गेलियौ कहै लए हमे। तऽ ओकरा मारे पीटे से दऽ देतौ रुपैआ? हैं? तू दऽ देखली देतौ? मारे पीटे छै रे? पूरा रे गाँवमे लबड़ा हल्ला छोला भए रे। गेलै, पूरा रे गाँवमे लबड़ा हल्ला छोला भए रे लबड़ा कहाँ के नहीं तर कल के लबड़ा तर में लबरी बस साला लबरी से के पगड़ी खतम से चीज से देखी हे, थाना पुलिस कोर्ट कचहरी उतरि जेतौ। दहेज लै दे के केस में दुनू में तू गिरफ्तार भऽ जेबही, से तू देख लीहे। अरे देखिए तू। कोनो केस न तू लगतै देख रे। घीच के लऽ जेतौ।